पार्टी में अंकल सब नेतृत्व नहीं कर रहा छै, युवा सब कर रहा छै, से बात अहाँ सब बुझ जाउ। कियाकि अहाँ सब देखने हेबै बीतल 12 गते जनकपुर में युवा सब की कर देलकै। अगर हमरा चाहतू तऽ एहिठिना कखन ताला मारल तू, अहाँ सब खाइ अतबे नहि, ई युवा सब के बारम्बार ई अंकल वाला पार्टी सब एकटा हत्या के रूप में प्रयोग करे छलै, खाली सत्ता परिवर्तन के खातिर, सत्ता हत्यावे खातिर। लेकिन ई एकटा युवा स्वयं पार्टी निर्माण करके अपन खुद के एकटा समृद्ध मधेश बनावे के जे सपना देखने छै, ताहि दुआरे युवा सब आब कोनो ई अंकल के पार्टी के हथियार नहीं बनते, स्वयं नेतृत्व लए मधेश के समृद्धि करे के लेल अगाड़ी बढ़ल छै। और अहाँ सब ओहिमे समर्थन जनाबू। रह गेलै बात धरना दे खातिर, अहाँ सबके थाहा हेतै निर्वाचन आयोग में चुनाव के लेल सबसे पहले दर्ता करे वाला पार्टी जनमत पार्टी 1 नंबर में छै। और जनमत पार्टी निर्वाचन में भाग ले खातिर आतुर छै। और वो निर्वाचन में भाग ले से पहिने जे जनमत पार्टी किसान के मांग लगे अगाड़ी बढ़ल छलै, अगर वो मांग पूरा नहीं करते तो कोनो भी हाथ में जनमत पार्टी एहि निर्वाचन के नहीं हटते, से हाथ के चेतावनी दै छै। ई चेतावनी के अहाँ सब ई अंकल समझ के भूलने जाए, फेर दोहराबै छी बात के, युवा समझ के स्वीकार पड़त अहाँ सबके। और ई 6टा पार्टी के जेटा कजम चुनाव चिन्ह राष्ट्रीय पार्टी छै पहिले दए देबै, बाकी के 103 जगह व्यवहार जे करै छै तऽ निर्वाचन कार्यालय के सप्ताहिक अधिकृत के अगर सुनै छी तऽ सुनि लिअ, फेर हमरो के 103 के नर्स हो गेलै देखा पड़े से बुझि जाब अहाँ। ताहि दुआरे अहाँके आका जो बैठल यऽ काठमांडू में ओ आका कहि देब और तोते प्रधानमंत्री के सेहो कहि देब, जनमत पार्टी कहि रहल यऽ जे दर्ता टाइम में जनमत पार्टी के निर्वाचन आयोग में दर्ता छै 150 नंबर दर्ता छै, ओहि टाइम में जे चुनाव चिन्ह देने छै लाउड स्पीकर छाप, अगर वएह चुनाव चिन्ह नहि देबै तऽ कोनो भी शर्त में सप्तरी में नहि, ये 22टा जिला में चुनाव नहीं है। कथी के आंदोलन छै? ई हमरा सबके केंद्र सँ जे आइ 20 गते के पूर्व निर्धारित कार्यक्रम अनुसार हम सब जे छै ने आइ निर्वाचन कार्यालय घेराव करे आयल छै। और जनमत पार्टी के एकेटा मांग छै जे जब तक किसान के मांग संबोधन नहीं हेतै तब तक ई निर्वाचन हम सब नहीं मानबै। और जे सारा दल जे जे छै ने राष्ट्र पार्टी छै ओकरा ओकर चुनाव चिन्ह यथावत छै। हमरा सबके चुनाव चिन्ह जे हमरा सबके निर्वाचन आयोग में दर्ता भेल छै वही निर्वाचन चिन्ह प्राप्त करे खातिर, ओ प्राप्त करे खातिर हम सब निर्वाचन आयोग में आज धरना में बैठल छी। तीन चरण में आबि गेल छै जेकि प्रेम सभा एहिठाम प्रेम सभा हेतै, ताहि दुआरे अपने सब जतऽ भी ठाढ़ छियै अपने सब बैठ जेबै, आवाज सुनै छियै जरूर बैठबै। और आइ के द्वारा जे ई धरना कार्यक्रम राखल गेल छै, खास करके अगर मुख्य उद्देश्य छै, मुख्य मांग छै किसान के मांग पर अनि मात्र निर्वाचन घर। और आइ के धरना कार्यक्रम के अध्यक्षता करने के लागि सप्तरी आंदोलन के इंचार्ज श्री शिवनंदन मेहता जी को अध्यक्षता करने के लागि हार्दिक हार्दिक अनुरोध करबे। पहले तो प्रमुख अतिथि के रूप में सप्तरी जिला जी के प्रमुख अतिथि के रूप में आसन ग्रहण करने के लागि हार्दिक हार्दिक अनुरोध करबे। पहले तो विशिष्ट अतिथि के रूप में जिला समन्वय समिति के उपाध्यक्ष श्री इंजीनियर हरिनारायण यादव जी के हार्दिक हार्दिक अनुरोध करबे। पहले तो अतिथि के रूप में आसन ग्रहण करने के लागि जिला समन्वय समिति के सचिव श्री थानेश्वर प्रसाद शाह जी के आसन ग्रहण करने के लागि हार्दिक अनुरोध करबे। पहले तो अतिथि के रूप में आसन ग्रहण करने के लागि जिला समन्वय समिति के कोषाध्यक्ष इंजीनियर शंभू शाह जी के सभा के अध्यक्ष सबके सो यथास्थान में आसन ग्रहण करने के लागि हार्दिक अनुरोध करबे। और पहले तो अतिथि के रूप में महिला जनमत संघ के केंद्रीय संयोजक श्रीमती सुशीला यादव जी के आसन ग्रहण करने के लागि हार्दिक अनुरोध करें। पहले तो जिला के जिला समन्वय समिति के उपाध्यक्ष नारायण यादव जीतागण, किसान वर्ग, महिला और उपस्थित संपूर्ण जन समुदाय से यथास्थान में आसन ग्रहण करने के लागि हार्दिक अनुरोध करें और आसन ग्रहण के कार्यक्रम जारी रहते। तेनाते आगे कार्यक्रम के बारे में दुई शब्द राष्ट्र के लागि जिला समन्वय समिति के कोषाध्यक्ष श्री शंभू शाह जी के हार्दिक अनुरोध करें।